बहुते दिन के बाद आई जाइ छी ससुराल लगे ठंडा यो। बहुते दिन के बाद आई जाइ छी ससुराल लगे ठंडा यो, लगे ठंडा यो। जाइ छी सार के दोकान पर खेबै अंडा यो, जाइ छी सार के दोकान पर खेबै अंडा यो। बहुत दिन के बाद आइ जा रहल छी अपन ससुराल। ओनाहितो हमर काम काज सबटा मकमकायल छल, तऽ कहलहुँ बैसल की करू, घूमने आबै छी सासुर से। हाँ, जाइ छी सारके दोकान पर दूगो अंडा खेबै आ ओतऽ से गरमा के तकर बाद अपन सासुर जेबै। हाँ, अरे वाह, साला साहेब के दोकान तऽ बंद छै। हाँ, आ ई के छाड़ा छै एतऽ बैसल? ए भाई साहब, हाँ, बोले बोलिए। ये अंडा वाला दुकान नहीं खोला है क्या? अरे भाई साहब, इसका तो नाम ही मत लीजिए, ये तो मेरा 2000 रुपया लेके चुतिया भाग गया। पता नहीं हम इसको खोज रहे हैं, जिस दिन भी मिल गया ना इसको तो पता ही नहीं लगने देंगे जो ये दुकान चलाएगा कि पता नहीं कहाँ जाएगा ये। अहाँ के 2000 रुपया लऽ के भाग गेल? मेरे से लिया ये दुकान अंडा का दुकान खोलने के लिए और पता नहीं ये कहाँ निकल गया। दुकान खोल के देख रहे हैं तो कुछ भी दुकान में नहीं कुछ है। भी नहीं है, यानी कि भाग गेले नहीं? भाग गया यहाँ से, उसको तो मैं खुद खोज रहा हूँ, जहाँ मिलेगा उसको मार देंगे। ओ से बात छै। साला के नहीं तऽ नहि एतऽ से निकलि जाइ छी चुपचाप, नहीं तऽ कहि देबै हमरे साग के दोकान छै तऽ कहीं ठीक है हमरो पकड़ के मारे नहीं लगे। एतऽ से चुपचाप निकले। हाँ, जहिया पकड़ाएगा तहिया अपन देख लेना, हम चलते हैं। तोरी बहिनी, ई हमर सार केकरा केकरा से पैसा लऽ कऽ भागि गेलै। आँय बुझक, ई बेचारा कहै छलै हमरा से 2000 रुपैआ लऽ कऽ भागि गेलै, आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? सवेरे खाना उना बना लै छियै, न तऽ बाबूजी बोलैत रहै छथिन कि सवेरे खाना नहि बनबैया, हमरा लेट हो जाइया खाइमे, ताहि दुआरे हरेली आलू कोबीके सब्जी भात बना दै छियै। कहली छोटकी। हाँ दीदी। लिया कुकर धो के आनि देली। कहली कि कथी करै छै अहाँ? सब्जी बना रहल छियै। है, अहाँके नहि पता यऽ जे की बात? कहली कि जे लाल दाइ फोन केने छलखिन, चुनापुर वाला पाहुन अबै छथिन। हे पाहुन आबि रहल छथिन? हाँ। के दाइ के दाइ, तऽ किया हम सब्जी बनाउ? तें ने कहली, कहली कि हाँ कि पाहुन अबै छथिन तऽ समोसा रसगुल्ला सब तऽ गर्मे गर्मी लऽ कऽ आबैत होतै। हो ये दीदी, वह समोसा के मिठाई के नाश्ता करबे, अपना सब खाना बना के कोन जरूरत छै? हाँ, नाश्ता तऽ वएह करब, लेकिन कहली खाना में तऽ किछु ने किछु भेजबे करथिन, पूरी खीर आ नहि तऽ मासे मछली। सही कोई बात चीज कहलियै भेजतै। ये कनिया। आ उहे खाना में चलते। कहली कि की कनी जमाइन फाँकि लेती। ओहो ये दीदी, हमरा ने नीक नीक खाय ला बहुते दिन हो गेल। आ सही जखने बात। जे सुनलियै पाहुन आबै छथिन, हमर तऽ मन गद गद हो गेलै। मन तऽ करे बाप रे की करबो नहि ए। करबो के देख दे। तऽ कहली कि जल्दी जल्दी अपना सब काम निपटा लै छी, पाहुन के इंतजार करै छी। ओहो बाप रे, पाहुन होतै न तऽ आइ तऽ हम गजर उड़ा के खेबै, पूरी लतै चाहे खीर लतै, कोनो चीज लतै चाहे। कह करे जादव शांत हो, बहु बिना ककरो ने बनतो। कनिया रहै छलै तऽ गरम पानि सब दै छलै, आ पुतहुआ ये से एको रत्ती ने पूछैया गरम पानि तऽ। ए बहिन, देखियौ ने ये केना ई नागिन के केना काटि लेलकै एकर ये। सही बात कहलियै, ई सीरियल जब तक हम नहि देखै छी आ ओहिसँ गीताई खाना पीना बनाबै के छैहे नहि। हमरो ई सीरियल बहुते नीक लगै छै देखे में, मन तऽ करते देखते रहै छी, हम भरि भरि राति देखैत रहै छियै। कनिया रे कनिया, देख देख मोबाइल देख रहल छै। रे कनिया, मोबाइल देख रहल छै, खाना सब नहीं बनता? कते नीक सीन चल रहल छै, हम सब देख रहल छी सीरियल। बुढ़बा कहाँ से चलि देख, आचो सब ने पजारने छै, ओनाहिते छोड़ने छै, सब्जी सब ओनाहिते छै राखल। ये काट दिया मोबाइल की, बुढ़वा के बड़बड़ाई नहीं धो लै छै। की भेलन? खाना सब नहीं बनता? खाना आइ नहि बनतै। आइ जे छै खाना नहीं बनेबै हमसब। अरे तोरी भाई, खाना नहीं बनेबै तो हम खेबै कथी? जाके चार फाँकि लेथिन। हम देवर छी से हमरा सब मजाक करै छी अहाँ। आँय, बस तोरे कनियो लाज होइ छै। कहलियन बाबूजी हाँ। कि खाना हम सब कथी ला बनैये, कियाकि चुनापुर वाला मेहमान आबै छथिन। ओ मेहमान आबै छै? हाँ, तऽ कहलियन कि समोसा रसगुल्ला लिट्टी लऽ कऽ अबिते हेथिन तऽ उ जे छै नाश्तामे सब गोरा खा लेब, आ खेनाइमे जे छै पूरी खीर सब आनैत हेथिन, कहीं मछरियो मीठ लबैत हेथिन, हिनकर बेटी भेजैत होतै। तब तऽ और बढ़िया बात छै ने, रंग बिरंग के खाइयो लेब अपन। सही बात कहै छी। ते अहूँ जमाइनो कनि खाइ के लेब। हम सब फाँकि लेलियनि बाबूजी। हमर लाल धाय रंग बिरंग के बेके सामान सब बेचते। तऽ ताहि दुआरे तऽ खाना नहि बनेलियै हमसब, किएकि हमसब सब गोरा मिल कऽ वएह खाना खेबै। ठीक छै कनिया, हम आबै छी, भांग खेले आबै छी। जाथिन जाथिन छोटकी हाँ लेकिन दीदी वएह सीरियल हाँ, बैस वो सीरियल देखै छी, हमरा सब आइ जे छै दू चारि गो पाठ देख कऽ छोड़ब, किएकि आइ जे छै खाना बनबै के टेंशन नहि छै। लगाउ ने जल्दी। राम जी के इच्छा से आब क्लियर पहुंच गेलहुं अपना सासुर। हाँ, आब इएह घर छै, जाइ छियै। सरोजनी जी छियै? ये सरोजनी जी। हाँ, ये छी। अरे बाप रे बाप, गोर लगै छी बाबूजी। आ, नीके रहू, नीके रहू। या छोटकी चललखिन आ गोर लग। हाँ हाँ हाँ, निके रहू, निके रहू। कहली की? अरे बाप, छोटकी सरोजनी तऽ एकदम, बाप रे बाप, एकदम टिप टॉप ले रहल। अरे बैठ पाहुन, बैठ बैठ। अरे रहै दियौ ने, झोरा हमरा भारी बैठ थोड़े लागै। पाहुन, हाँ, पहिले कहै छी। कहली पाहुन, और सब बताउ, नीके नीके एली ना? हाँ, एकदम निके निके एलहुँ हन। हम सब जखने से फोन केलक अहाँके कनिया, इंतजार कर छियन। लाउ ना, झोरा धऽ दै छियै नी। ओ रहै दियौ ने, भारी हमरा थोड़े लागै। पानि पी ना। हाँ हाँ, पानिओ पीबै। पी लिअ, पी लिअ। कहली पाहुन, कहली चाय बना दियौ ना। चाय, हाँ, हम बनबै छी चाय। झोरा लाउ ना पाहुन, राखि दै छियै अंदर, लाउ ना। यौ पाहुन, पाहुन, हमरा मन होइया कखनी गरम गरम समोसा के खुशबू ले। हमरा अपने जाइ छी, प्लेट ले के आबै छी। कहलियै हाँ। छोटका साला साहब कतऽ चलि गेल? बाहर छथिन अपने घर। बाहर? छथिन। आ ओ अंडा के दोकान देखलियै बंद। यो पाहुन, नहीं चले अंडा के दोकान, तऽ दोकान बंद कऽ देलखिन छोटका बौआ, आ बड़का भाई लंग जे छै, बड़का अहाँके सार लंग चलि गेल। अच्छा। पाहुन, आ ई बताउ, बौआ सब ठीक या ना? सब ठीक है, लेकिन एगो हमरा शिकायत छै अखन कहै के। कोन शिकायत? ओहि दोकान पर एगो लड़का के देखलियै, पतले पतले करिकवा स्वेटर जैकेट पहिरने। ओकरा से पूछलियै, "ए लड़का, ई दोकान काहे बंद है?" तऽ उ छोरा खूबा बड़ा गारि देलकै। ओ पाहुन, कल के 2000 रुपया लऽ के हमरा भाग अरे गया है। ओ ओकर माथा कनका विषेक हो गेल है ना। उ सब बात छोड़। हाँ। छोड़ ला, छोड़। नहीं नहीं, झोरा रह दियो। लाउ ना। झोरा के जरूरी है कि रात में ना, सुतत काल में यो जरूरी है। पाहुन, दियौ ना झोरा। अब देखिए। भारी नहीं लगे यहाँ के, दियौ। ओह, रह दियो, रह दियो ना, रह दियो ना, रह दियो। ये झोरा, ये हमरा तऽ कुछ समझ में झोरा देबे नहि करै छथिन। ओकरा पलट ले खनु। और चाय सब चढ़ाओ ना, चाय सब बना बना। बाबूजी के नहीं देखे छियै एखन तक। बाबूजी बथानी दिस गेलखिन हन। अच्छा। बाप रे, बुढ़बा जे छै बेचैन छलै कि हमर दामाद आबै है। अरे ठंडी में है, भैया के बजा लेतो से नहीं। आय। समोसा खाइला हमरा बड़ मन। ले झोरा। की कहते पाहुन, केहन छै? चाय चढ़ा दियो ना, चाय चढ़ाओ ना। चढ़ा रहल छी। देखियो जे पाहुन ठंडा के अहाँ के लग कष्ट झोरा छै। छोड़ देखिए, झोरा में देखिए कुछ नहीं है। हम सब सरगुनिया छी। अच्छा, तो ओरिया के रख देबै हे, हमरा सुतत काल में ई झोरा दऽ देब, सामान छै ओरिया। अब आराम से बैसू, चाय पानी सब अहाँके एते पर। हाँ हाँ, जल्दी अगब दूधे में चाय बनायब, अगब दूधे में। झोरा के ओरिया के रख दियौ, रख दियौ। हाँ। कहली कि पहिले हम खायब तहन। पहिले हम, हमरा दीदी दे दे, जल्दी जल्दी निकालू ना। सरोजनी जी। हाँ पाहुन। चाय में कमे चीनी देबै। अच्छा, ठीक छै। हाँ, नहीं, हमरा चिनिया बीमारी है, कमे पिए छै, हल्के। अहाँ जेहने पीबै, हम तेहने बना के हाले पकौड़ो छानि दै। दाइ गे दाइ, छोड़ू ना, पहिले निकालू ना। ए, मुनु। नहीं नहीं, ताकब नहीं ना, तहन नजर लगा देबै। हाँ? ए, दीदी, ताकियौ ना, बड़का बड़का समोसा छै। खालू। हाँ, खा ले ना। समोसा। बजर खसुआ। हाँ? खीर पूरी ला हमरा एकरा चाय देबै पियला, कहै छै झोर हम सब एते अरमान से सरोजनी आस जी। लेने छै। हाँ। एगो ड्रीम लाइट के बिस्कुट मंगा देब, चाय में डुबा के हम खेबै। बच्चर खसुआ के ड्रीम लाइट आनि कऽ कहाँ हम चाय दै छियै। कते अपना स्वारमान लगेन छली छोटकी, कहू तऽ खाना नहि हम आ जमाइन फाकि लेने छली। आइये, हम तऽ कहली खीर अतै, पूरी अतै तऽ खायब, आ जमाइन फाकि लेली, हले मन में ठेके। शौख में कहै छै। अहाँ दीदी सोहारी बना आ के देबै केला। खाना, अहाँ बना के देबै पहुना के खाना। मुँह नहि जरा देबै जाइ छै। हमरा से नहीं बोले है, हमरा तऽ कत तक हमरा माथा दुखा हमरा से नहीं बोले। देख कते समय लगा देलकै चाय में। आइ देखिए कनी कहाँ गेलू ये। आहि रौ बा, ये तऽ चूल्हो नहि पजारल छै। सस्पेंस तऽ ओनाहिते है कन खाली ढंढनाइ। आँय, सरोजनी जी बुझियौ बुझियौ, ओतऽ आबि के बैस गेलियै। की कहू पाहुन, अचानक माथा में टन घुसि गेल हमरा। ओ टन्ना? हाँ, अचानक बुझाय कि माथा फाटल जाइए। झंडू बम आनि दू? नहि, आइ ठीक होय वाला है। आइ आह, झंडू नहि, बम प्राण लगेबै, माथा ठीक भऽ जायत। दीदी के कहियो ना कथी कहे के से। कहलियै, चाय चढ़ा दियौ ने, चाय चढ़ाउ ने। दूधो फाटि गेलै, गेल छलियै देखे ला। दूध फाटि गेलै? हाँ। दूर भाइ, छोड़ू, अहाँ से तऽ बाते करनाइ। हमरा सबसे प्यार गाड़िया तऽ हमर बड़की सरोजनी। भौजी, भौजी। की भेल? कहलियै चाय अखन तक नहि बनलै। ठंडी के मौसम छै, ओनाहितो रास्ता सर्दिया ले एलहुँ। कहलहुँ सासुर में जायब, गरम गरम चाय पियब आ गरमा जेब एकदम। चाय बना दियौ ने। किया नहि आँच अखन तक पजरलै? की भेलै? की कहै छी यौ पाहुन, आँय। हमरा पेट में तते जोर ने दर्द उठल से की बताउ, हमरा बैसे के नहि साहस होया, ताहि चलते जे छै हम एतऽ आके बैस रहलियन। मरबै अइये, अखन ते तऽ केहन सुन्दर छलियै, आँय, तुरते में अहाँके पेट में दर्द उखड़ि गेल, ओकरा माथा दर्द करे लगलै। ई कोन बेमारी चलि एलै? आँय, बुझह मरबै यै। ओ भाइ, ओने छोटकियो सरोजनी घुसि गेलै घरमे आ एम्हर देखब बड़कियो सरोजनी घर घुसि गेलै। साला के की सोच के आयल छलहुँ, ठंडी में जाइ छी, 2-4 महीना रहब एतऽ, आ से देखक कोनो देखै नहि छियै चाल चूल कुछो के, सब सब घरमे घुसि गेलै। कनिया, पाहुन एलै। ओहो बाबूजी। की पाहुन, और सब? हाँ हाँ, बढ़िया, गोर लागै नीके छी। रहू, नीके रहू, नीके रहू। और सब बढ़िया छथिन? हाँ हाँ, बढ़िया छी सब। हम तऽ एलियै बड़ी काल एलियै। बड़ी काल, हाँ? हाँ, आधा घंटा भऽ गेल हमरा चाह एला। पान भेलै कि नहि? कहाँ बाबूजी, छुछे आगबे पानि, सादा पानि पियलक। कहलियै चाय बनबै लए। आबे छोटकी भौजी, भौजीके आबे माथा दर्द करै है आ बड़की आबे घरमे गेलै, कहलकै पेट दर्द करैया। कहाँ चढ़ेलकै? पूछै छी। हाँ, पूछथिन ना, पूछथिन ना। कनिया ये, बड़की कनिया। हाँ, की कहै छथिन? पाहुन के करेलियै चाय पान आ नाश्ता सब? चाय पान कथी लए करेबै पाहुन? तते ने लऽ के एले हन ना जे कहलियै वएह खिया पिया देबै, अपनो सब खा लेब। चलथिन ना। ओ। हाँ, छोटकी तर छै, छोटकी पड़ै देतन, चलथिन घर में। खूब सामान अनलक। हाँ, निकालू भौजी। ए, जा जाओ जाओ जाओ, चढ़ाओ गन चाय। हे, बनाओ बनाओ, गरमा गरम फूक फूक के पियब हम चाय। हाँ दीदी। कहली कि बाबूजी के बेटी जे गरम गरम सब भेज देलकै हन से निकाल के दियो, बाबूजी खेती। चल दीदी। गरम गरम? हाँ। अनलकै तऽ दिअ ने, खेबो करब। एगो अथी होइ छै ने कि लोक से। गेदाय गेदाय, की कहियन बाबूजी। हम सब छिपा लेके गेलियै आ झोरा में से कहलियै कि समोसा लिट्टी सब मिठाई सब है से नाश्ता पानी कऽ लै छियै आ खीर पूरी बाद में बाबूजी अतै तऽ सब कोइ मिल कऽ खायब। झोरा में से जे निकालै छियै तऽ इएह चादर है से झोरा में धोइल छलैया। अरे तुरी के, एते औकात नहि छलै से ओकरे के कोनो चीज लऽ के औतै? एगो बिस्कुटो के डिब्बा ने लुआ गेली हम सब। कते रहलियै? बजथिन कि एनामे जे छै हमसब जमाइनो फकने छली, भरि दिन भूखल छी, की भेजतै ननैद हमर तऽ खायब। आ ओनामे हम जाइ छियनि बजर खसुआ के मुँह ने पका देबै जे चाय आ नाश्ता बना। नहि जमू, नहि देलू से। हम तऽ नहि पुछबै। की भेलै, की भेलै? यौ, जा पाहुन। जा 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 जा, चद्दर के लड़हा देलकै, देखहक देखहक। इएह छै मिठाई? आँय? इएह मिठाई छियै? बुझह बाबूजी, ई की बात बाजै छथिन? बिस्कुटो को काटि लै छलै। केहन बात बाजै छथिन? हिनका भगवान भगवती कोन चीज के कमी देने छै, आँय, जे हम बिस्कुट लऽ के अबै तब खेथिन? आँय? एगो होइ छै ने यौ, कते दिन बाबूजी, पर हाँ। हमरा माथा दुखाय, हम जाइ छी सुतै ला हम। बाबूजी। हाँ। हमरो जे छै पेट दुखाय, हमरा बर्दाश्त नहि, तऽ बोलेलखिन तें जाइ छियै। ठीक छै, अहूँ जाइ छी तऽ हमहूँ जा रहल छी बथानी पर अथी करै। जा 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 जा। जाइ छी, रहू। सब चलि जेबै तऽ फेर हम के यौ यौ बाबूजी? एतै सुति रहब। हे हे, जा यौ। बुझ भौजी, भौजी। है, की भेल? ये घर खोलू ना ये। आँय? घर नहि हम खोलब, सुतै के है तऽ एहिठाम बाहर में चौकी जाइ, सुत रहू। बुझा ये भूखले हम सुतब? आँय? हमरा पेट दुखाय तऽ हम केना बना के दिअ खेला? खानो पीना नहि खा के आयल छलहुँ, कहलहुँ सासुरे में जाइ छी, खा पियब, आ से देख। चौकी पर सुति रहू। हे, बुझा छोटकी सरहोजनी ये की भेल ये बाहर निकले जाय जाओ ना हम कौआ काठी जकाँ अकेले छी अंगना में बौआ आय, हमरा बड़ा जोर माथा दुखाइया हमरा उठे के मन नहीं करे छना पर से तोरी बहिनी आय सुति सुति रहू सब गोटा किल्ली ठोक ठोक के सुति रहू आ तऽ पाहुन देखै छै अहाँके अकेला बौआ रहल छै कोनो धन फिकर नहि साला के जय सासुर में मान सम्मान नहि ओहि सासुर में रहनाइए बेकार चलै छी हमहूँ तब चल चलू भाय आब नहि रहब तऽ टिकब बुझक तऽ आइ क्या ने हमर ससुरारि भऽ गेलै आब एते रातिके कहाँ जाउ किछु समझमे नहि आबैया तोरा ससुरा में अइबो जान गे पगला के भेष में जा कनी रख यो पाहुन की हाल समाचार है यो गोर लगै छी बढ़िया रहू बढ़िया रहू ए झाड़ा तारा तऽ फिर रहल छी की धूर अरे जाके तऽ की मैदान में बैसू खेती में ना। जाओ ना के झाड़ा फिरब आय एक तऽ बहुत दिन के बाद एलहुँ हन सासुर हाँ कहलहुँ सासुर में मानदान करत सम्मान करत जा। आ बाप के यल हुआ की भेल भगा देलक घर से की यौ की बताबू अहाँ सबके कहै नहि छै केकरा कहियै के पतिएतै जकरे कहबै सएह लतिएतै हँ की भेल छै यौ हमर सरहोजनी सबके हम्म। बुझियौ हमरा झोरा चेक केलकै आ झोरा चेक केलाके बाद सबके बीमारी धऽ लेलकै बीमारी धऽ लेलकै अरे एहन कोन चीज छलै झोरा में जे बीमारी धऽ लेलकै यौ सरकार कोनो एहन चीज नहि छलै गड़बड़ से देख के बीमारी धरि दी आँय, देखियौ एहि झोरा में खाली चादरे टा छलै जा। ठंडी के महीना छलै खाली चादर लऽ लै छी आ सएह के कारण देखियौ यौ तऽ खाय पिए ला कोनो सामान एकरा ला नहि लऽ के आयल छलियै की नहि से तऽ नहि कुछ लऽ के आयल छलै जे तै बात तऽ यऽ झूठ किया बाजू आँय बड़ाई अपन किया करू तै यौ तऽ- ओनाहितो हमरा ससुर के कोन चीज के भगवान कमी देने है यौ तब तऽ अहाँके एगो बात मालूमे नहि है की बात पेटहा खानदान के है पूरे पेटहा खानदान के हाँ यो अरे बजरंग बली के मंदिर पे ना प्रसाद जे बटाए है ना मंगलवार के हाँ। तो सारा घर के लोग सब बैठल रहे लड्डू खाए ला ओता पे अरे तू हाँ आ बुझियो प्रसाद कते मिलते आ सब घरे के जाके बैठल रहे मंगले मंगले बुझियो तेहन है यौ हाँ यो अरे एगो लड्डू ला जब मार कऽ सके है तऽ बुझियो खान पियन में कते ई सब अथी करते सही बात कहै हैं? छियै जे कोनो सर सनेस नहि लऽ के एलियै हाँ तेहा कारण ई सब केलक एगो बात अहाँके कहू की कहू ना कहू ना के बात कहै छी 500 रुपया खर्चा करबै 500 रुपया हाँ 500 रुपया खर्चा केला से की हेतै जखन ते अहाँ 500 रुपया के कोनो सामान लऽ के एकरा देबै हाँ बढ़िया से मानदान करत अहाँके यौ सरकार तऽ अखन हम राति के कोन सामान लऽ के जइयै अहें कहू ना हाँ, अखन ते चौक पे हाँ। खस्सी एगो कटेले हन खस्सी हाँ अच्छा। जाओ एक डेढ़ किलो मीट लऽ लेब आ दऽ देबै देखियौ अहाँके मानदान तते करत ना कि फेर हमर नाम लेबै अहाँ ठीक छै ठीक छै सरकार हम अखन के अखन जाइ छियै आ खस्सी के मांस लऽ के आबै छियै ठीक ठीक जाओ बुझियौ तऽ कर कुटुम्ब के लोग एना भगा देते हे भगवान या छोटकी हाँ दीदी ए ल्याउ न के भेल पाहुन मा चलि गेलै चलि गेलै? हाँ कहले कि भूख हमरा बड़ जोर लागल है या दीदी, चलू ना बना भूख तऽ हमरा लागल है। चल दुनू आदमी बनबै छी। पाहुन माँ के कहू तऽ जकरा पर हम सब आस ले गेल छलियै से तऽ आशा से निराशा कऽ के चलि गेल ये बाजार दीदी हम कहली कि कर फुटरा गई कनिया की भेल पाहुन कतऽ गेलै चलि गेल चलि गेलै हाँ। चल बढ़िया भेलै से चलि गेलै आब से बुझथिन बढ़िया भेलै बढ़िया कहू ये दीदी बाबूजी कते हम आस लगेन छलियै अहाँ यहाँ पर हम सब आज के लोग खूब लगने छै खुशी से सब रंग बिरंग के जीते से किछो नहि जुड़लै केहन छनि हिनकर बेटी कम से कम हमरा सब लए ने तऽ हिनकर बूढ़ बाप छलै हुनका लग तऽ सोचते किछु ने किछु भेज दितै आ की करिए नहि देलकै तऽ आ खीर एहने पी पाहुन लेना सबसँ तऽ बात। मिठाई एतऽ 2 किलो ले ली सएह बुझियौ तऽ ये कोन चीज कनिया। लाबित रहे आ से एक नंबर के कंजूस बा है अतने तरुआ सब बनेबै हाँ खाली हम पकौड़ा छानि लै छियनि की बढ़िया रहतै बढ़िया रहतै सरहोजनी जी छियै ये सरहोजनी जी ई नहि छै ये सरहोजनी जी जा के दाइ जा चूल्हा लग बैसल छै ओ खाना चढ़बै लए आयल अच्छा अच्छा बना बना नहीं बना नहीं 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 खाना नहीं बनबै छै बुझ ओ कनका कहले माथा सेकै छी ओ माथा अरे माथा सेकै के कोई जरूरी नहीं है हम अहाँ सबके दुख दर्द बुझि गेलहुँ अहाँ सबके किया माथा दुखाइ छै आ किया पेट में दर्द होइ छै सबटा समझ गेलहुँ बाबूजी कथी लए ई मुँह लटकेने छथिन देखथिन देखथिन हिनका लए हम की लऽ के एलियनि कथी के खुशी के बात कि छठियार छै ककरो देखथिन नहि ककरो छठियार छै नहि कुछो हाँ। छै आ आ हम अपने आ, अपना मन से लऽ के एलियनि हन हिनका आर दुआरे खांसी का मांस लके सरोजनी दी अरे किया मुंह फुलेने छी आब आउ न आउ न कथी लय आउ झूठे के दिलासा दै छथिन पचर खसुआ लोके तो किछो नहि अरे केना नहि लऽ के एबै आउ अहाँ ले के एलियै कि नहि ले के एलियै से केना विश्वास करू कहियो तऽ एगो बिस्कुट ले के अरे एबे नहि केलियै नहि विश्वास होइया तऽ थारी लाउ लाउ थारी अखन तऽ हम पलटि के देखा दै छी हमहूँ देखै छी अहाँ कथी ले के एलियै से कने ला आहा आ देखियौ देखियौ दूधो बड़ पन्नी छै हाँ। आब देखियौ देखा दै छी हे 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 आ अखन ठीक के से देखियौ खोलबै रस आर नहि चूस ए। जाय रसगुल्ला नहि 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 आ उझलू उझलू अहाँ उझलू देखियौ हम की कहलहुँ झूठ कहलहुँ के दाई के दाई खस्सी के मीट खेला कते दिन हो गेल छै आब मन खुश भेल आब किया नहि खुश हेतै? हाँ अगर दूध में चाय बनाओगे अरे चाय ना हम तो ऐसी कचौरी चाय ला आ खीर आ कचौरी बना के खिलाता उनके आओ बैस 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 आब किया नहि यहाँ सब बस बस हाँ हाँ अरे अब किया नहीं यहाँ सब बैसे ले देव अब अगब दूध में चाय किया नहीं दीदी, पियाब दीदी, कचौड़ी छान के नहीं खुआब बाबूजी हाँ। ई कथी देखिन ताले जे छन ई अपना दामाद से अपन जे बतिया के छन बतियातिन हम सब जाइ छियन अहाँ ले लेबै बच्चा। चाय पानी के व्यवस्था ठीक छै ठीक छै कर कर दीदी ला जल्दी जा जल्दी ला पाहुन हाँ। जे भेलै साफ भूलि जाउ बुझलियै अरे भूले गेलिए भूले गेलिए अहाँ बाहर में नहीं सुतो तब कतऽ सुतबै ठंडी छै ने हाँ से तऽ तऽ घर में चलि जायब अहाँ कोन घर में बड़की घर में चलि जायब गद्दा छै हाँ हाँ बाबूजी सही कहै छथिन हमरा घर में जे छै गद्दा वाला दीवान पलंग पर सुति रह पाहुन आइ के लिए जे छै हम छोटकी घर में सुति हाँ दीदी हम एक जगह सुत रहबे यहाँ पर सुत रहा रहब। है आ जल्दी दीदी कॉफी बनिए के चाय चाय कॉफी तो बनाइए दिया लेकिन कहली कि पाहुन के लिए आइ तस्मई बना दियौ। तस्मई? एकदम कौआ चार के लपका जे भेले हन कनिटा रंग बिरंग के बना दियौ ने कनि बाबूजी चिंता मखान नहीं के खीर करथिन दियौ आ किशमिश सब दियौ दै के आरती छै काजू सब देखियौ देखियौ अखन जे येलो मलो केने या ई खुआबू पाहुन के तऽ ऊ पियाबू पाहुन के ई करू एतऽ सुताउ तऽ ओतऽ सुताउ आँय? आ कनी देर पहिले कुछ नहि लऽ के आयल छलियै खाली हाथे आयल छलियै ढंढनायल तऽ कोइ मोजर नहि कोइ सम्मान नहि एक गिलास पानिओ जे प्रेमसँ पियैते सेहो पानि हवे देखक ने उझला देलखिन बुझियौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू यौ कोनो कर कुटमैता जायब तऽ नहि मर मिठाइ तऽ कमसँ कम एक डिब्बा बिस्कुटो लऽ के जायब तभिए मान सम्मान हैत नहि तऽ हमरे जकाँ अपमान हैत।